में बारा मनदान होइया, यो हमरा सासुर में बारा मनदान होइया। अरे मिनटे मिनटे सेकंड सेकंड पर जलपान होइया, हमरा सासुर में बारा मनदान होइया, यो हमरा सासुर में बारा मनदान होइया। हाँ बदर खसुआ ने तर बारा मनदान होइया। जा, जा। आई कर फुटवा के खातिर हम दर दर के जाय पड़ैया, दर दर के जाय पड़ैया हमरा आइ नैया। ये आँय? खाइ छियै ससुरारि के तऽ नाव के कर लेबै हम, हाँ। के कर लेबै? आँय? अपना कमाई में तऽ अहाँके घूम धऽ लेले है जे 2 रुपैआ कतौ कमैतियै आ दौड़ के कहै छै चल नहिरा देख महीना रहि ले। कथी लए दस दिन कमेबै हम, कथी लए कमेबै रे? अपना सबके कोटा में जे चाउर गहूम भेटते है, ओहिके बाद जे है ससुराइरो में जे अहाँके भाई भौजाई के बुढ़ा बुढ़िया के सबके मिलते है, तऽ सबटा जे इकट्ठा कऽ के हमरा सबके मिलबे करै है चाउर गहूम खाय लए, तऽ फेर जरूरत कोन है कमाइ के? एगो बात कहू? हाँ। वैसे तऽ अहाँके काम काज नहि लगैया की? हाँ, हाँ। एना करै छी कि चलम ने अपना सब, तब माय के देखै छी कते भौजी सबके अन्न पानी है, दाना पानी है। हाँ, हाँ, हाँ। फटाक सनी सबके चोरा चोरा के माँ के देब, अहाँ ले ले कट्टा पात। हाँ, हाँ, तऽ तें दुआरे ने जा रहल है दुनू प्राणी। हाँ। देखियौ। आहे। कोनो परिवार के चलावे के लेल दुनू श्याम बाबू जे तालमेल से कोनो बात नहीं करबै तऽ बात गड़बड़ा जाइ है। ओहे ना। बुझलियै? अगर अपना सब तऽ जेबै 10 दिन 20 दिन बैठ के खबै, आँय? आ फेर जे एतऽ जेबै तऽ एतऽ के लिए कुछो रहे के चाही ना। ओनाहितो लोक सब कहलकै हन हाँ। कि सासुर के धन जे है बुझियौ अहाँ के इनार नहीं थे, इनार नहीं, ओहिमे डोल खसैयौ हाँ। आ खींच खींच के इनार से पानी अपना घर में लऽ जाउ, बुझलियै? तो चलो जल्दी से चलो, चलो जल्दी से चलो। काम काज करते करते रात से दिन हो जाए तैयो काम नहीं खत्म हुए। पता नहीं मर्दावा कहाँ घुसल है, एनी टाइम घरे में घुसल रहे, एकरा तो और कोनो कामे धंधा नहीं है। ई नहीं कि अइते तो काम धंधा करते मिल जुल के, सेहो काम नहीं। धंधा हमरा नहीं, हम तो बुझाय घर में पलंग पर तेल लगा के बैसल रहे छे, पड़ल रहे छे, नहीं है? हैं? तब हमर साथी आए जाय छे खटला बाहर में। तो भर दिन तो अहाँ घरे में घुसल रहे छियै। घर में घुसल रहे छी। आ काम पर के अहाँ के बाबू खट रह जाय है? हमर बाबू केना जेता, अहीं के बाबू जाय छै। तऽ फेर उल्टा सीधा बात नहीं हमेशा बजर करू। खाली जाय छी हम काज पर, आबे में कहीं लेट भऽ जेतै, बुझलियै? काम पर जेबै, हमर पहिले एगो बात सुनू। अहाँ के एगो बात सुनू? हाँ। की बात? हम ना रहब ये सैया माटी के घर में, पक्का पिटवाई दबलम जी दिल्ली शहर में। बुझियौ, बुझियौ, पक्का पिटवा दियौ दिल्ली शहर में। हाँ, हम नहीं रहबै मट्टी के घर में, दिन रात हमरा अथी निपते निपते हमरा हाथ सब देखियौ तऽ केहन हो गेल हन। ओ और गांव घर के लोग सब रहे कि ना मट्टी के घर में? जे मट्टी के घर में जे सुकून भेटतौ कोठा के घर में नहीं भेटे है सुकून, बुझली? एहि घर में चैन भेटे, चैन के दाना खेबी, आ कोठा के घर में कथी हो? हैं? अरे नीपा पोती करै छै, जे हमरा नीपा से पोती नीपा करै आबैत रहै छै। तो पहाड़ ढाई छै, नीपा पोती करै छै। बौआ, ए मंगला। हाँ बाबू। अरे घरे में बैठल रहबे, आय घरे में बैठ के काम चलिए तबे से कौन ना? त की करिए, पहाड़ ढाई ला जाइए, हम जाइ छै काज पर। अरे काज पर नहीं जो, काज तू काइलो कली है। सुन ना बबुआ, की? ट्रैक्टर वाला से हम बात क के एलिए हन, सबके खेती जोता गेलै, सबके गहूम बाउग भ गेलै, अपन पड़ते है कर। हम चाहे छी कि लगले अपनो जोतवा के बाउग क दियै। बुझी। हाँ। काम पर हम नहीं जाइए। काम पर तो काल्हो चल जेबा, पहले खेती ना जरूरी है, काम तो भेटिए ना जेतौ। तू कहै छा कि गहूम बा करे खेती जोतावेला, ई मौगी कहै कि पक्का के घर बनावेला, अकेले हम की की करबी? की की किया? करबी? एहि घर में मन नहीं लागैया। ना। घर में नहीं निक लगैया। पक्का से नीक है ई घर, ई शीश महल भेलै, शीश महल, बुझलियै? पक्का में रहै है कम। लोग के देखै छै कोठा के घर रहे 2 मंजिला 3 मंजिला, लेकिन ओकरा सुकून नहीं रहै है। नहीं, नहीं। चैन नहीं रहै है, हमेशा कहीं खटखट होते रहै। रे हमर बाप मरल, हमर दादा मरल, इएह घर मरल। हाँ, साहेब। जा, जा। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, गोर नमस्कार। लगै छी। नीके रहू, नीके रहू। गोर लगै छै भैया। नीके रहू। बाबूजी, दाइ। बाबूजी गोर लगै छी। अच्छा, ना की बात? की कहियो भैया हो, तिनका काम काज लागल छलै, ओकर छूटि गेलैया, तऽ कहलकै तऽ 4 दिन के बाद हेतै, तऽ कहलियै जाइ छी नैहरा तऽ घुमाबै छी। जा, जा, सही बात है, सही बात है। कहलियौ दाइ, हाँ। ओना तऽ हमहूँ सब सब प्राणी जाइ छै, लेकिन खेती बाग करे ला, गहूम बाग करे के समय है ना, ओ, हाँ, तऽ हाँ। गहूम बाग करे ला जतियै, काम पर जाइ छलै बाबू रोकि लेलकै, सबके गहूम बाग भऽ गेलै, तऽ तू सब चलि एलह तऽ नीके है, कनि घर के देखभाल करी है। अच्छा, हम घर के देखभाल कर दै छी, जा ना, जा ना, खेतवा कहलियौ, पर। खाना पीना बनेने छियै ने ये? दाइ एलै तऽ दाइ बना लेतै। अच्छा, अरे, ठीक। सब कुछ दिखा दियौ ने कनिया दाइ के, कतऽ कतऽ कथी अरे, रखल है। हमरा सब कुछ दिखा दियौ। आ जाल केना नहीं रहते? कोठी में धान है, चाउर है, गहूम है, सब भरल जब है। अहाँके बहिन बहनो आबे गेल तब चिंता के कोन बात है। सही जाओ बात। खेत में धान सब समेट के लाबू आ हम दुनू प्राणी घर के देख रेख करे छी। सही बात। ठीक है, तने हम चलै छी की? ठीक है, ठीक है, जाओ वाह, भौजी, जाओ जाओ से के साथ देबै यहाँ खेत में। चलू कनिया, चलू साथ देबै तऽ अहाँ। चलू चलू, ओतऽ जाउ जाओ, खेते पर। बुझियौ। जाके घुसकी। हाँ बाबू। हम आबै छी अगर ट्रैक्टर वाला कहि के एलियै खेत जोतवाबे कहि के, सबके गहूम बाग जाओ भऽ ना, गेलै। चैन से रहिया। ठीक है ना? जाथी ना बाबू। खाना खाइए ला दुनू प्राणी मिलके। हाँ। भैया, कथी बनल है ता? हे, पता नहीं अब कथी बन छै ये। आइ नहि बनेलियै, दाइ एलै रहै तऽ बना लेतै। आ बना लेते हमर कनिया। सब कुछ कर दाल अच्छा चाउर जा, सब है। सोहारी बना दिहऽ। हाँ जा। खाना बना के हम सब नाश्ता खाए। बना लेबै तोरा सबके। ठीक है। ये नहीं कहै छै भाग जगलौ गे फुकनी, भाग जगलौ गे, सोना के रुपैया फुकनी हाथ लगलौ गे। सही बात कहै छै का। इएह तऽ मौका हम सब खोजै छलियै कि अंगना से लोग फिरार होतै ताकि दुनू प्राणी के डाका मारे में सुविधा होतै। अच्छा, चलू ना, हाले ली दै छा के सेट पेट के। आ, जल्दी, जल्दी, आ, आ। आ, नहीं कोई के। नहीं कोई है। ये, आँय? देखियो ना, सब्जी सब कते है। झोरा में डालू, झोरा में डालू, झोरा में डालू। ला। ना वो हाली से हे पत्त गोभी के तरकारी हमरा बड़ा नीक लगै छै। बड़ा नीक। के माय के माय खिउरा देखो ना, ये बच्चे बच्चे खिउरा है। कम से कम जे 10 दिन चलतै। हाँ। 10 दिन चलतै का। एहि में से दू दू गो सीम आ आलू फेंक के करबै, 15 दिन सब सब्जी मिला के चलतै की। ला। की? चक्के सब चीज उठा कऽ हाँ। आ पट्टे एतऽ से निकलि जेबै। आलू बुझली? आलू सब हे कच्चा मिर्चाई के चटनी बनबै, ओहिमे देबै तऽ कते नीक लगतै खाइमे। लिउ। चंगा धऽ कऽ उझलू ना तऽ टोटो का निकालै छी का। आलू। आरो कुछो देखियौ ने ये। एहिमे कथी है? एहिमे कथी है? एहिमे एहिमे ये चाउर है। चाउर है ये। हाँ, चलो से पानि दै छी। हे, आ कहै छी जल्दी सनी से लेट आब भऽ जायब, बुझलियै? आ कुछ देखै छी, आ कुछ देखै छी। माय के माय, खाली है सब कुछ टपा दै छै। या या बैग। आलू लिउ लिउ। अरे दियो पत्थर छै, लिउ पकड़ू न, चावल के धो ने जाउ। धरू। हम ध्यान बची पाछुआते में। जल्दी सन धक्का, हे ना। जल्दी सन धक्का। जेदा जेदा आरो किछो किछो ते सब ढार के देखै छी तब ने हमरा बैठ के आराम से खाय पिया। आँय? ला ला जल्दी। ये सुन ले, ये तेरो छलै जुबा में, तेरो छलै। लिउ जल्दी जल्दी लेके जा, जल्दी लेके जा। ये ना कहै छै भौजी के पैसा कुरे में रखने होतै, इहो टपा दै छै। जाले ओतै ओतै तारे सबटा सामान टपा देबै आ कहबै भैया हम एतऽ की करै ला रहू, हमरा घरे माजल बियाह भेलै ने ये। जा बाप रे। जा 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 गेदैया गेदैया, ई बात नहि भेलै। आँय, जतरा बढ़िया बनल छलै हमरा, तब ने अइलियै धर धरा के सबकुछ टपा देलियै। और मैदान करे खातिर दिन देखार बड़ा दिक्कत भऽ जाए। ओना के बाबू के कहलिए हो बाबू एगो शौचालय बना ला कि ताकि दिक्कत न हो मोर मैदान खातिर है। आँय, आ से देखा दिन देखार गाछी बिरछी में लिए डरो लग रहल है, कोई देख नहीं ले। बुझा इधर बैठू नहीं बैठू से नहीं जाए। यो भाई साहब। के छी? के छी? चा, चा, चा। के छी? आँय? यो। आँय? कनी चेहरा देखाओ तो जानल पहचानल लोग लागै छी। हे। के छी यौ? ए सरकार, अहाँ जाउ अपना काम काज में जाउ। अरे अरे अरे, कनी शकल तऽ देखाओ, एना केना अहाँ भागल जा रहल छी? ओह, ढोरबा है जीजाजी, अहाँ यौ, बुझियौ बुझियौ। हाँ, हाँ, आइयो। हाँ। एना किया नुका के भागल जा रहल छलियै? नुका के नहीं, हम पंजाब से आ रहली हन। पंजाब से आ रहल छियै? हाँ, ट्रेन से उतरली हन। मरबा। चोरिया में भूकंप कऽ देलकै ट्रेन, बुझलियै? आ कहलियै जे ओ। इधरे से जाइ छै अपना घर। से बात है, घर जा रहल छियै? हाँ, हाँ। यौ सरकार, जेकर ससुरारि रहतै तऽ ओकरा घर जाय के कोन जरूरी है? नहीं, आँय? बात दू बुझै चारि छी दिन का। ससुरारि रह के घर जाउ ना। नहीं, आँय? नहीं, देखियौ, बात नहीं बुझै छी का। की? अहाँ पहिले घर जेनाइ बहुत जरूरी है का। मम्मी पापा से मिलबै, ओकरा भेंट मुलाकात कऽ कऽ तब ससुरारि एबै। सार सरोजनी से मिल लिया, हप गप कऽ लिया आ खा पी लेब आराम से, शाम नहीं, में नहीं, नहीं। घर चलि जायब। हम एहन एहन काज नहीं करै छी। बड़ा पहिले सामान अपन घर, तामान पूरा भरने पहिले करने अपन छी। घर, तकर बाद बाद में दोसर घर। आइरो तोरी बहिन, ई पहुन में एते जल्दबाजी में किया छलै? हमरा तऽ बुझि पड़े है दालि में जरूर कुछ काला छै। बौआ। हाँ बाबू। देखी कते बढ़िया गहूम बाग भऽ गेलै ने, अब टेंशन दूर भऽ गेलै की? टेंशन केना दूर भऽ गेलै? गहूम तऽ बाग कऽ देलह। हाँ। आ माल जाल जे खेतै तकरा लए जै बाग केलह। हैं ने जई बाग केला हन साग ला कनी सरसों छिट देता काते काते ओहो बचे गेलै ओहो देता त निक रहते साग पात खाय में निक रहते ठंडा के समय में। अरे तो नारायण पर है ना खेती। चला चल भैया की रे मंगरुआ आयो पूरा परिवार गाछिए वृक्षी में घूमैत रहै छा की? पूरा परिवार ने बाप बेटा हमर बहू गेल छलै गहूम बाग करेला गहूम बाग कऽ लेली अब जाइ छै घर। तू बौआ रहल छा इधर आ तोहर पाहुन के देखलिया उधर बौआइत भागल जाय चोरे चोरे। चोरे चोरे। हाँ अरे हमार पाहुन आ हमर बहिन दुनू घर पर है। सठिया टटिया गेला हन आय तोहर पाहुन पंजाब से त आइ एबे केला हन देखलिया मोटा चोटा रखने दे पे आ लेने जा रहल छलै उ अपना घर। भांग खा लेलकै लगे है कर हमरा बुझा सरवा भटवा गेलै गाजा पी के गजियाल है। हमरा बात पे तोरा विश्वास नहीं अरे होय। हमर बहिन बहिनो एले हन कल ओकरा घर देखभाल करेला छोड़ देलियै हन हम सब गेल छलै गहूम बाग करे खेत में आब जाइ छै फेर वापस घर। ओ तोर बहिन नहीं छला तोर पाहुन खाली छला ओकरा हम पुछबो केलियै जे यौ पाहुन कतऽ से एलियन त कहलकै हम पंजाब से एलियै हन त इहे इहे कहाँ दुन कहलकै भैकम कऽ देलकै ट्रेन त चोरे चोरे उ अपना गाँव जा रहल ओकरा कहबो केलियै सार सरोजनी से मिल लिया हप गप कऽ लिया खा पी लिया त कहलकै हमरा पास टाइम नहीं है इमरजेंसी में छी। ओकर बाप ताप मरि गेलै की है बता छी आयौ बाबू ओ तो खालिए हाथ आयल छलै त फेर ओकरा हाथ में मोटा चोटा कतऽ से त झोरा बोरा कतऽ से एतै। एकदम सही बात। ई छोड़ा जे मंगरुआ जे कहलकौ हन हमरा बुझाओ दाल में कुछ काला जरूर हो। कि दाले पूरा काला है चल के देखे चल। तू सही बात बजै छी। हाँ हो सही बात कहै छ अगर नहीं विश्वास है तो अखन तू जेबह ना त उ तुरंत पकड़ा जेता। अच्छा ठीक है अच्छा ठीक हम जाइ छै घरे जाइ छै ना देखै छै की सच छै की झूठ छै। ठीक है चलै छी हम। यार कहाँ गेलियै? हां जल्दी चलू ना तब भैया भौजी सब चलि अतै और चलि जेतै त पकड़ा देतै लड़को मना त हमरा पकड़ा तो दे। डर होय है जे तीनटा बोरा धइले गाछी में कहीं उ दोसरा आदमी ने पार कर। अरे तो वही लाने कुछ जल्दी चलू जल्दी चलू जल्दी चलू भाग गेल। हां हां भैंसी भैंसी भी आ गेलै भैंसी भी आ भैंसी भी आ गेलै ना भैंसी भी आले त ठीक है त हमारी बक्सा पेटी झोरा लके कहां? अहाँ के कहलियै जे हमरा हाथ में नहीं धरियो अब देखो हाथ में चले त पहिले लेके चलिए जाइ ना हाथ में चला हां एकाएक ना बाबू के जे हार्ट अटैक भ गेल। अरे त हमर सामान सब लके कहां हार्ट अटैक में हार्ट अटैक जे भेल अपन सामान लके जेब ना जा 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 हमर सामान लके जेब हमर सामान लके जेब। ना बुझलियै यहाँ नहीं बुझलियै। हां की अरे यहाँ के दिए जाइ खेत में हां मोबाइल तोबाइल है कोई चोरा लेतै। बाबू ई देखा तीनू के तीनू मोबाइल। बाप रे बाप ई मोबाइल चोरा के भाई मोबाइल पकड़। हे डकचवा गे डकचनिया बेटी हमार हम डकचनिया बुझा सुआइ त हमरा उछरा मंगरुआ कहै छल कि तोरा जमा के देखलो माथा पर मोटी रख अथी लका भागल जाइ छै ओत्ता ओ अपना गांव आ के छलै पंजाब से हम आबै छलियै। अहाँ पंजाब कखनी गेल छलियै? पंजाब पंजाब यहाँ के बदमाश छी हे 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 गोर लगै छी गोर लगै छी। हमरा छोड़ दो। तू खेला निकल गेला तू खेला निकल गेला खेला निकल गेला बाबा मंगरुआ एक मिनट मारा बाप रे बाप काम धंधा नहीं क्या विश्वास करते भरोसा करते के ना काम धंधा नहीं लगे है ना त्या दुआरे बेरोजगार हम सब छी के पैसा तेरो कर के चलू हमरा लहिरा ओते पर सामान दे भैया ए काम काज नहीं करे एकरा काम काज नहीं कतौ लगे है आ हम एता 10 दिन बैठ के खबे एता से जेबे त 20 दिन कथी खबे से कहू। तो बापे भै के सामान चोरी करे के बेचलो से कौन ना उहे ना हम सोचलिए तू सब चल गेलू वन में तो जितना चाउर दाल जितना सामान से सब ले आए। सही बात किया ने हमरा घर में त खराती है की सरकारी अनाज घर में धैल है नहीं मारी नहीं मारी चला से मार नहीं मार और सामान सब कता धरी सब चोरी पकड़ाल गेलो तीनटा बोरा के गाछी में धइल छी। हां उहे के चल जा कोई दोसर आदमी ने उठा ले चलो और सामान सब आब ना है और कहां कुछ रुकू रुकू हमरा देखे तू पहले यह सामान सब छले यार कोन सामान रहतै? यह सामान सब छले कोन है त बोरा झोरा टपेली हन अपना गांव मंगरुआ जे कहलकै हन कत का सामान छले? आयो ओतऽ सब्जी के झोला छले चाउर के बोरा छले उ सब नहीं है। हां बुझियो ओ यानी चाउरो के बोरा पार कर देलकै सब्जियो के बोरा बंदर आयल छले सब लेके भागै छले त हम कनी भागू जान बचा के भागले दुनू प्राणी। ए तोरा लीहे के छलौ त हमरा सबसे कहता हाँ हो बाबू हाँ हो भैया हाँ हे भौजी हमरा दिक्कत होय है हम खगल छी हमरा दे त खुशी खुशी दितियो एते दिन मना केलियो हन गेला हम चोर कहते कि बाबूजी सुनू ना हम अहाँ के घर में चोरी करब। हां नहीं नहीं मैं दिए त यहाँ कम में सामान दितियै ना निकलो यहाँ से। आइ के बाद हमरा घर में टप में दुनू से। छै, हम सब टांग हाथ हम तोड़ि देब, टांग हाथ तोड़ि के हम बैठा देब। बाप रे बाप। बाबू बौआ, केकरा पर के भरोसा करते आइ काल्हि के जमाना, केकरा पर भरोसा करते विश्वास करते? आँय? सही कहै छ, सही। कोइ जैला भिन भेली से भेल बखरा, बुझा बहिन बहिन ओहि पर विश्वास केलक, सेहो विश्वासघात अपना सब पर कऽ देलक। मगर हे बौआ, ई बात केकरो नहि कानो कान खबर होय, की करबक, उएह बहिनो या उएह बहिन होता। दर्द मोटा हाँ, मार, मार। दर्द उठा के बहिन है बहिन तऽ अपना ने बहिन बहिन होतै। आँय, अहाँ सब की देखै छियै टुकुर टुकुर? दर्शक बन्धु, देखलियै कते बड़का कांड भऽ गेलै? आँय, एनाहितो होइके चाहियो। आइ काल्हिमे बुझियौ लोक पर विश्वास करे, भरोसा करे, घर होइ, परिवार हो, जमीन हो, जथा सर सम्पत्ति छोड़ि के जाइ छै कि विश्वास रहै। आइ काल्हिके लोक देखियौ तेहन कलयुग चलि जे केकरो पर विश्वास नहि, सब विश्वास तोड़ि दै छै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे गलती हमर बहिन बहिनोइ केलकै, ओ गलती अहाँ सब कखनो नहि करब।